अपने सबके गोर लागै छी, मैथिल गीता पर स्वागत करै छी। तऽ आइ छठम दिनके कथामे तेसर भाग दऽ रहल छी, काम दहन। तऽ कामदेवके कथा अइ, तऽ ई वीडियो अहाँ सुनू। हिमालयके ओतऽ एक दिन नारद मुनि अयलाह। हिमालय हुनका गौरीके देखा कऽ पुछलनि जे हिनका विवाह ककरा संग होइतनि। नारद मुनि गौरीके हाथ देखि कहलनि जे हिनकर विवाह महादेवक संग होइतनि। से ओहिना नहि जाय, ओहिना नहि हेतनि। महादेव एखन अहीँके शिखर पर तपस्या कऽ रहल छथि। ई नित्य ओतय जाय हुनका सेवा करथि, तखने ओ प्रसन्न भऽ हिनकासँ विवाह कऽ लेथिन। गौरीक चेष्टगर भऽ गेली। हिमालय हुनका नित्य दू गोट सखी संग महादेवक सेवा करय पठबय लगलथिन। देवतागण महादेवक तपस्या भंग भंग कऽ कऽ गौरीक दिस हुनक ध्यान आकृष्ट करेबाक हेतु तपोवनमे कामदेवकेँ पठाओल। कामदेव अपन मित्र बसंत आओर स्त्री रतिके संग ओतय पहुँचि गेलाह। बसंतक महिमासँ समस्त वनक गाछ सभ फुलाय गेल। सुगंधित वन प्रांत गमकि उठल। फूल सभ पर भमरा मड़राय लागल। शीतल समीर बहय लागल। चंद्रमाक ज्योतिसँ वन सुन्दर लागय लागल। एहि रमणीय वातावरणमे मुनिक तऽ कोनो कथा जे महादेवक तपस्या भंग होबय लागत। गौरी सजि धजि कऽ बसंती फूलक गहना पहिरि सखीक संग ओहि वनमे पूजा करबाक लेल पहुँचली। गौरी परम सुन्दरी छलीह। ताहि पर ओहि दिनक साज श्रृंगार आर फूलक सजावटसँ हुनकर अंग अंग सौन्दर्य निखरि गेल छल। गौरी महादेवके लग पहुँचली कि कामदेव ठिठा कऽ अपन बाण चलाओल। बाण महादेवक लग खसल। महादेव गौरीक दिस तकलनि। गौरी महादेवकेँ प्रणाम कऽ पूजा कयल आर कात भऽ ठाढ़ भऽ गेली। गौरीक सुन्दरता देखि महादेव आकर्षित भऽ गेलाह। आजुक अहाँक शोभा वर्णन के कऽ सकैत अछि? एतबा कहि महादेव गौरीक आँचर दिस हाथ बढ़ाओल। स्त्री महज संकोचवश गौरी कनेक दूर हटि महादेवके दिस टकटकी लगा देलनि। महादेवकेँ एकाएक ध्यानमे आयल, यदि वैह एना कामातुर भऽ जेताह तऽ आन की करत? ओ एम्हर ओम्हर ताकय लगलाह तऽ झाड़ीमे नुकायल कामदेवकेँ देखलनि। हुनका बड़ तामस भेलनि। क्रोधसँ हुनका त्रिनेत्र खुजि गेलनि। कामदेव जरि कऽ भस्म भऽ गेलाह। रति अपन स्वामीकेँ भस्म होइत देखि मूर्छित भऽ गेली। होश भेला पर ओ करुणा विलाप करय लगली। देवता लोकनि रतिके दशा देखि महादेवके ओतय गेलाह आओर कहलथिन जे एहिमे कामदेवक कोनो दोष नहि छलनि। ई हुनके सभक प्रपंच छल जे महादेवक कहुना गौरी दिस आकर्षित भऽ हुनकासँ विवाह करथि, तखनहि तारकासुर हुनका सभक उद्धार भऽ सकैत छल। महादेव कहुना रतिके स्वामीके जियेबाक उपाय कऽ देथुन। महादेव कहलथिन, कामदेव मुइला नहि, मात्र हुनक शरीर जरलनि अछि। हुनका एखन ओ शरीर प्राप्त नहि हेतनि। समुद्रमे सम्बरा नामक दैत्य अछि। रति ओतय जाय एखन ओकरे संग रहत। द्वापरमे श्रीकृष्णक बेटा प्रद्युम्न भऽ जन्म लेताह। तँ जनमिते शम्बरा हुनका उठा कऽ अपन नगर लऽ जायत। रातिकेँ ओतहि प्रद्युम्न रूपमे कामदेव भेटथिन। रतिकेँ ओतहि प्रद्युम्न रूपमे कामदेव भेटथिन। जखन ओ पैघ होयताह तखन तऽ सम्राकेँ मारि ओकर धन सम्पत्ति सहित रतिकेँ द्वारिका लऽ जेथिन आ रतिसँ विवाह कऽ सुख विलास करताह। ई बात देवता लोकनिकेँ कहि महादेव अन्तर्ध्यान भऽ गेलाह। रति सम्बरक ओतय आश्रय लेबाक हेतु विदा भेली आओर कामदेवसँ पुनर्मिलनक प्रतीक्षा करय लगली। तऽ ई छलै अहाँके छठम दिनके कामदहन। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल से बतायब। लाइक करब, सब्सक्राइब करब, कमेंटमे जरूर बतायब। जय मैथिल, जय मिथिला।